नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम बहुत ही झटपट बन के तैयार होबे वाला कदीमा साग और आलू के रेसिपी ल के एलियै। एहि कदीमा साग के फरसी के मुंटा सेहो कहल जाइ छै नेपाली में। एहि साग के भुजिया हेल्दी होबे के साथ साथ बहुत ही टेस्टी बन के तैयार होइ छै। चलू तऽ आब रेसिपी स्टार्ट कर लै छी। सबसे पहिले एतऽ हम लऽ लेलहुँ हँ एक मुट्ठी कदीमा के साग। साग के हम छोट छोट टुकड़ा में बना लेलियै, साफ से धो के तैयार कर लेलियै। ताहिके बाद एतऽ हम सबसे पहिले गैस ऑन कऽ के लोहिया में राखि लेलियै सरसों के तेल। तेल नीक से गरम भेला के बाद दूटा सूखल मिरचाई साथे कनिक 5 फोरन आ एकटा मीडियम साइज के प्याज सेहो राखि लेलियै। आब एहिके चलेबते किछु सेकेंड के लेल भूजि लेब। एकटा राखि लेलियै टमाटर के काटि कऽ। 1 मिनट के लेल एतऽ प्याज और टमाटर के नीक जकाँ से भूजि लेलियै। ताहिके बाद एहिमे राखि लै छी आलू। आलू एतऽ हम दूटा मीडियम साइज के काटि कऽ लेने छलहुँ हँ। एतऽ हम ठीक कऽ के काटने छी, नहि बेसी मोट नहि बेसी पातर। साथे राखि लेलियै लहसुन के पेस्ट, आधा चम्मच नून, छोटका चम्मच से 1 चम्मच हल्दी पाउडर, साथे 1 चम्मच जीरा धनिया मिक्स कयल वाला पाउडर आ आधा चम्मच जते राखि लेलियै हम मिर्ची पाउडर। मिर्ची पाउडर एतऽ ऑप्शनल छै, एतऽ हरियर मिरचाई भी राखि सकै छी। आब एहि आलू के चलेबते हम 10 मिनट के लेल भूजि लेब, जब तक कि आलू आधा नहि पाकि जेतै ताबे तक। आलू के भूजैत एतऽ 10 मिनट जते भऽ गेल छै, आलू एतऽ आधा पाकि चुकल छै, देख सकै छी। प्याज सब कनि गलऽ लागल छै। आब एहिमे राखि लै छी हम साग, जे हम साग धो कऽ रखने छलियै। साग राखि लेला के बाद एहिके नीक जकाँ से चला लै छी। ताहिके बाद झाँपि कऽ एतऽ हम 10 मिनट के लेल छोड़ि देब, गैस के फ्लेम एकदम मीडियम कऽ कऽ, जैसे कि साग में नीक जकाँ से पानि छूटे। 10 मिनट के बाद देख सकै छी साग में नीक जकाँ से पानि छूटल छै। आब एहिके हम बीच बीच में चलेबते रहब आ भूजि लेब, जब तक कि कनि एकदम सूखा नहि भऽ जेतै आ साग नीक जकाँ से सिद्ध नहि भऽ जेतै ताबे तक। साग के एना कऽ भूजैत काल में गैस के फ्लेम एकदमे मीडियम लो राखब। एतऽ हम साग के झाँपिते 10 मिनट के लेल आरो पका लेलियै। देख सकै छी साग एतऽ नीक जकाँ से आलू के साथ में पाकि चुकल छै, एकर पानि सब सूखि गेलैया। आब एहिके हम चलेबते 2 मिनट के लेल आरो भूजि लै छी। एहिठाम साग के साथ में आलू भी नीक जकाँ से सिद्ध भऽ चुकल छै। आब एहि साग के हम निकालि लेलियै एकटा प्लेट में। एना कऽ कदीमा के साग और आलू मिक्स कऽ कऽ भुजिया बहुत ही टेस्टी होइ छै आ टेस्टी होबऽ के साथ साथ बहुत हेल्दियो होइ छै। ई साग अहाँ कथू के साथ में खा सकै छी, भात में चाहे रोटी में, पूरी पराठा सब चीज में बहुत टेस्टी लगै छै। एहिठाम हमर ई साग बन कऽ तैयार भऽ चुकल छै खाय के लेल। देख सकै छी साग देखते कते टेस्टी लागि रहल छै। ई साग के रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब आ साथ ही कोनो किसिम के सलाह सुझाव एतै तऽ कमेंट बॉक्स में जरूर बतायब। रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक करब आ हमर चैनल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब करब आ अपन साथी सब में सेहो ई रेसिपी के शेयर करब। साथे कोनो दोसर चीज के वीडियो देखऽ चाहै छी तऽ हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब, ओहू पर हम वीडियो बनाबऽ के कोशिश करब। चलू तऽ आब हम फेर से भेटै छी दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।